अस्थिर हो, अस्थिर हो। आइए बैठो, आइए बैठो, बैठो। कथी भेल, कथी भेल? अस्थिर हो, दम धरू ना। छोटू ना। छोटू, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। कथी भेली, कथी भेली से? पता करे चले गाछी में तो छोटू हाथ पकड़ ले लगा। अहाँ के? आ जिसका भी चले। हो दादा, हो दादा, ई बड़ अन्याय छोटू कऽ देलकै। ई बहुत बड़का शैतान है ई साला। ई पूरे गांव के लोग एकरा से पीड़ित है। ई केकरो बहु बेटी के इज्जत नहीं करी है, सम्मान नहीं करी है। काल्हि ओकरा ओना करी छै, आइ हमरा कहलकै या नहीं। ई आब हम नहीं सहबै। सुनू, अस्थिर रहू। ई बात चलू पूरा गांव वाला के कहबै। एगो बात जानै छियै? आब बुझाइए, ओहि दिन हमर से कहि आयल रहे, सही बात कहि आयल रहे। सुनू, चलू, ई बात अमर के कहै छियै कि भाई ई दिन है, ई रात है, अमर सहयोग करतै। चलू, चलू तऽ, चलू तऽ। ई सारा सारा अन्याय भऽ गेलै, कते दिन सहबै? नहीं नहीं, ई सहै वाला बात ना है। ई करे वाला से बेसी सहै वाला पाप के भागी बनै छै। चलू, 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 आओ आओ। ये हम कथी कहलिए? ई भंटा टंटा सब उखाड़ पुखाड़ के फेंक दीदी, दोसरे बाली लगी थी। ये में पानी देबी तऽ फड़ती नहीं, कते दिन रोपले भेलै से। ये तो सही बात कहै छी। ये एकटा बात मालूम चल रहा है क्या? कथी, कोन बात? ए, सौंसे गांव ढोल पिटा गेल, आगू हो नहीं मालूम है। यसगरबा के घरवाली नहीं है ओ छनरपुर वाली हैं, तकरा ओहि गाछी में जहिना अहाँ के साथ बदतमीजी रहे कहने, तेहने ओकरो साथ बदतमीजी कलकै उ छोटुआ। आ सौंसे गांव कहने फिरै छै आ कोई नहि ओकरा साथ दै छै। हम अहाँ जे कहै ला गेल रहियै तऽ केना हमरा अहाँ सबके मुँहे मुँहे लोलिया लेलक आय। आ अपना पर जे पड़लै तऽ सौंसे गांव घूमने फिरै छै। कहै छै एक हाथे ताली नहि बजै छै, दुनू हाथे बजै छै। ई दूर जाओ तऽ अहाँके कथी लागी ओते टेंशन होइए? ए, अपना सब गेल रहियै कनिते खींचते तऽ ओकरा कोनो फर्क पड़लै? आँय, बुझल कि भाई हब गाँव समाज के, आ यहाँ के ओते चिंता करै छी ओकरा बारे में? कुछो हो, हमरो सबके माने मतलब न है। हाँ हाँ, से तऽ सहिए बात अहूँ कहै छियै। कैला जाउ ओकरा बारेमे हम सोचे, जे हमरा बारेमे नहि सोचलक तकरा बारेमे हम सोचे जाउ? सुनू ने ये, ओना साँझ पड़ल जाइ छै, बुझलियै? चलू आब घरे चलै छियै, आ कोनो दिन होतै तऽ खेतके जोतबाइए दितियै। ये गाछी बुढ़ायल न है, सब में कीड़ा लागि गेल, देख छी पत्ता सब भी चाटि गेल। एक बाजी लाउ अथी वाला दवाई न रहैया। अहाँके तऽ दवाइए सवाइए करैत रहू आ सब दिन ये दोसर बाली कऽ देबै तऽ खाहू पायब। आइमे ढौआ लगबैत रहू आ कुछो नहि निकलैया खेत में से। दोसर करे जायब आ ई भेल, एक बाजी दवाई देके देखियौ ने एहिमे। हम अहाँके बात नहि सुनै छी। घरे चलब तऽ चलू, आ नहि तऽ रहू अहाँ खेत में। जेहे मर्जी रहतौ अपना उहे करतौ, हमर बात तऽ कनिको नहि सुनतौ। सुनू ने, हम कथी कहै छियै? बोलू ना। जमीन जथा सब बेच लै छियै। हाँ। आ चलि जाइ छी नहिरे। हाँ। वही जे घर दुआर बना के रहो। सही बात कहली अहाँ। अरे ई गुंडा बड़ा सब रहे न देत, और रहे न देत, इज्जत नहीं बाचत। देखै छी केना करी है, आ गाँव के लोग सब सहयोग नहीं करी है। इज्जतो सब बढ़ि कऽ तोरे धन संपत्ति। हाँ, हम ही कर कर बजै छी। ये हम जे अहाँ कहै छी जे एहन जे ई समय सुरबाल कथी कहाँ लगा लै छी, साड़ी पहिरब तऽ नहि होइए। ए, अहाँ तऽ बुझबे न कर छी, इहे फैशन में चली आजकल। फैशन में इहे चलै छै। ये फैशन है पैसा वाला के लागी, फैशन हमरा अहाँ के लागी नहीं है, बुझलियै कि नहीं? हम कहै छी साड़ी ताड़ी लगाउ, नहि तऽ ई लगायब तऽ हम अहाँ साथे नहि रहब हम। ए, भऽ गेलै, ओते केला बजै छी? होते हम साड़िए लगबिया। अरे बा, देख ना असगरवा भैया। ए असगरवा भैया, एम्हर आबा। तोरा बारे में बहुते बात सब सुनलियो ह, केना की? हे अमर भाई, ए, कथी लागी मजाक उड़ाबै छै? ए, जे गति तोरा रहो भेल उहे गति आइ हमरा साथ है, हमरा परिवार के साथ भेल है। कोनो आदमी गांव समाज के सहयोग करे के लागी नहीं राजी होइया। देखो, इहे आस से तोरा ओए गेल रहियो कि हमरो घरवाली के एहने दुर्दशा रहे कहने उ छोटुआ। आय आइ जे तोरा अपना पर पड़ल ह तऽ छिछियाल फिरै छ, आब केहन मन फुराइ छ? हैं? तब बुझाइ छी दोसर के दुख केहन होइ छै। हैं। अपना पर पड़ी तब। हे कनिया, हम तऽ लज्जित छिते छी, लेकिन हम दुनू प्राणी तऽ घर द्वार बेच के जाइ छी, नहीं रे रहबै। हाँ। लेकिन आबू वाला समय में ऐसे क्यों छुटकारा नहीं पैते। नहीं पते। हम सन गरीब दुखिया के एहने होते। हम सब तो जाय छी, जन्म धरती बेच के जा रहल छी वही छोटू के वजह से, छोटू डॉन के वजह से हम सब घर छोड़ के जा रहल छी। लेकिन सोचे छी आवे वाला समय में तोरा सबके बाल बच्चा सबके की परिस्थिति से गुजरऽ पड़तै से तो ऊपरे वाला जनतै। चलू अपना सब। केहन बात बजौ भैया, हा ई घर द्वार बेच के जाइ छह तू? हाँ की करू की करू, इज्जत पे पड़ गेल है। गांव से जे निकले छी तो छोटू डॉन कुत्ता जगह रहे छी, धुक्का लागल, जेकरे पाबै छी जे मन होइ छै से करऽ लगै छै। अही द्वार तोरा एकटा बात कहै छियौ, कान खोल के सुना, हम तू जे एक रहबह ने तऽ केओ नहि हमरा तोरा बिगाड़ि सके, एनी कान लबा, बुझलह कि नहि? तभिए कोनो उपाय होतो, न तऽ कुछ नहि होतो, न एहने पेराइत रहबा। ई भऽ सकैया? आर एकला नहि भऽ सकै छै, हाथ पर हाथ धारा भऽ जेतै। करबै तऽ कथी न होती भाईजी। हाँ ले हम वादा करै छियौ, हम सही साथ देबौ। हम सब साथ देबौ। हमहूँ हमहूँ भेलै ने? हाँ हम तऽ कहै छियौ चल। ठीक है होतै। एना कर। हाँ अभी अपना अपना घरे जो। हाँ। आ जे जो कहले है हाँ। उहे काम करै छी। हाँ इहे बात होते भाईजी। एहि पर सोच विचार कर। चल चल। सार के आज चोरी में क्यों ना है बुझाई सब गांव वाला गांव छोड़ के भाग गेली की। हाँ हाँ दूगो तब बुझाइया। अये कनिया, हमरा तऽ कनि कनि डरो लगैया ना गाछी में ठाढ़ भेल छी तऽ। दूर कैला डराइ छी दीदी, ये जड़ से खत्म हो जाए ई बात, तही लागी तो अपना सबके घर वाला एना कैलक ना। ये दीदी ये उ कुत्ता न है, ये सुनते सुनते कतौ न कतौ से अबे करत मुंह मारे लागी। देने वाला जब भी देता देता छप्पर फाड़ के एगो दूगो एगो दूगो। केना की बुझाई ऐसन टूट मार के आयल छी। ओ दिन तऽ अहाँ दुनू भागि गेली, आइ तऽ बुझाई अपने आप प्रकट भऽ गेलै। की हमर बात केहन लागल? अहाँ के बात नीक लागल ना तऽ वही दुआरे तऽ अयलियै यहाँ जोरे भेंट घाट करऽ। कहलियै कहिया तक ले गरीबी जीवन जियू। अमर। हाँ देखी जाल में छोटुआ फंस रहल हो और हमर परिवार आ तोहर परिवार सार के फंसा रहल हो। हाँ स्थिर रह, निमन से किनका हाँ, फंसा दहो। फंसबे दही सार के, किनका वो और ओझराई दही। ओझराई दही सार। छोटू राजा से भेंट लै छी आ ओइसे रहब हमहूँ सब। सार मसल के न तुरंत चिबा गेलियो तऽ फेर कैला। केहन बात लागल, रानी नहीं पटरानी बना के रखब अहाँ दुनू के। रे सार छोटुआ, तू छोटू गिरी देखाबै छै ना, डॉन गिरी देखाबै छै ना, आइ तू बेटा गेले गेल बेटा रुक। हाँ ये छोटू राजा तै दुआरे घर वाला के छोड़ के अहीं लग चलि एलियै। आरो बढ़िया के बात ही ना। सोचली एक बाजी डोनू के घर वाली बन के देखै छियै, डनियाइन हमहूँ सब कहबै। डेनियाइन नहीं गुंडियाइन, गुंडियाइन। तऽ हमरो सबसे लोग सब डरतै। ए बड़ लोग दिया पुता से लेके बुढ़वा मर्दावा तक डरतै। जेना अहाँ से डराइते ना। हाँ ते ने सब जगह हमर धाक चली, हमर धाक। हाँ की बुझली कि नहीं? कुछ ना कुछ ना एना करू ना, झोकरी झाकरी में नहीं रहू, चलो साथ में चलो। आओ हाथ दी। रूप तेरा मस्ताना, रंग तेरा दीवाना, लिख दिया तेरा नाम। क्या लागल हमर गीत? बहुत सुंदर। से बात है। सार ए सार कहै छु छोड़ दे, नहीं तो बहुत भारी दुश्मनी पड़तौ। सार छोट खिखिर के मोट नांगर बनै छै। हट सार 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 मार देबौ। अब सार बोल बोल सार। आ छोड़वा कह दै छौ। हां दुश्मनी बहुत भारी पड़तौ। मस्त सार बोल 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 बोल। कति बुझ तू, कति बुझ? अब कहीं पैसा के पावर के बचावे आयत। दोसर के बहु बेटी बड़ सस्ता है, ओकरा इज्जत नहीं रे सार। पटक दे। ये दीदी, ये दीदी, कहीं ना पैसा के पावर दिखावे लगी। मारे मारे पावर देखबे। आप पावर देखिए, आदमी के पावर, आदमी के। सार सार जे हो से एकरा मुंह में बोलिए हो। गोर लागे छै, गोर लागे छै, गोर लागे छै, गोर लागे छै। हम वो एक दिन एहने ना गोर लगी है तो यो तो यो छोड़ले नहीं ना सार के पूरे गांव के लोग एकरा से दुखी थे। भैया एहने ने करे जा बलात रह के हमरा रहे मारने सार। ले अब तू ले। एक सार, एक सार, ले सार। भाई गेल देखो, भाई गेल, भाई गेल। सार नौ रत्ती के छौड़ा पूरे गांव के तबाह करके रखने है। आज बुझाइए बदला ल ले ली। सही बात तू कहली। हां पूरा जे 10 औरी जे मुनाई है ना। हाँ। मुट्ठी बनी है। हाँ। आई डराई रह दिए। हाँ। तो सारे हने गांव में सबके बेटी पुतो पे गलत नजर, गलत नजर रहते हो। तही द्वारे तो हम तो वहन बुद्धि देलियो। नहीं भैया अकेले नहीं उठे छै, दू आदमी मिल के उठे। अब ने हमरा सबके जमीन बेचे पड़तै आ नहीं ई गांव छोड़ के जाए पड़तै। हां चलू अब जो भाई जो कुछ हो जाता हो एक रोज सारी हने लुचा लफंगा जे भाई कोनो चीज करता हो एक बेर जानकारी कर दिए। दोनों भाई एक भागे रहो। हाँ। तब देखियो गांव के आदमी हमर तोहर नाम लेतो। अरे आई हम तू एक भागले है। हाँ। धीरे धीरे देखी एहन गुंडा के लागी पूरा गांव एक भ जाए। हाँ। पूरे पत्ते साफ भ जाए गुंडा कर के। चलो चलो चलो। हे भगवान तू हमरा बचा लेला ओइ चारू के हाथ से। सारा आई नहीं नहीं होई कि आई बच गेलिया, काल बेल सारा हम दुनिया से उठ जाए। हे भगवान गोर लगे छियो, आइ दिन से हम एहन काम नहीं करबो, हम कान उठ बैठ कर छियो। हे भगवान, हे भगवान तोरा हम कहै छियो कि हमरा कोनो रोजी रोटी दे, हम उहे कमा के खाएब, केकरो बहु बेटी पर नजर नहीं डालब हम आइ दिन से। चलि गेलै बुझाइ। ओ बाबा एलियो अभी आइ।